नमस्कार, अपने लोगन के स्वागत है मिथिला मिरर में। और दरअसल गणतंत्र के एखन समय छै, गणतंत्र दिवस एक सप्ताह बाद हाल ही जे छै से, लेकिन तैयारी एकर गर्मजोशीसँ चलि रहल छै। राजपथ पर जहन जेबै तऽ विभिन्न सैनिक, अर्धसैनिक बल आओर तमाम राज्यक जे छै से झाँकी अहाँके सब दिन ओकर परेड होइत राजपथ पर अहाँके भेट जायत। बड़ा मनोरम सन दृश्य। हालहि कवि सम्मेलन एकटा गणतंत्र दिवसके उपलक्ष्यमे भेल छलैए एकटा सरकारी संस्था, मुदा ओहिमे गेलाके बाद जखन बेर बेर एकटा चीज कहै छी जे भोजपुरी एकटा एहन भाषा छै जकर कवि लोकनि एतेक ओजपूर्ण अपन प्रस्तुति दै छथिन, ओ कोनो ओ ओहि कविता मे मात्र नहि, सौँसे हुनका लोकनिक बड़ा एकटा ओजपूर्ण प्रस्तुति रहै छनि। लेकिन ओहन तरहक चीज मैथिलीमे कहिया हेतै, ई एकटा अभाव हमरा सब दिनसँ खटकैत रहल अइ। एहिके विषयमे हम बजितो रहलहुँ हेँ। कवि सम्मेलन एकटा विधा भऽ सकै छै जाहिमे किछु नाम हमरा जहन तकै छियै तऽ ओहिमे भेटै छथि, जाहिमे जयप्रकाश चौधरी जनक डॉक्टर साहेब एहि विधाके जियाकऽ मञ्चपर रखने छथि, तऽ हुनका बहुत बहुत साधुवाद। आओर तकरा बाद महिला जे कवि कवयित्री लोकनि छथि ताहिमे जँ आबी तऽ आभा झा एकटा बहुत निस्सन नाम हमरा भेटै छथि। बहुत गोटा छथि जे बहुत उत्कृष्ट रचना करै छथि, एहिमे कोनो शक नहि। लेकिन तकरा बाद रचना करब ट्रेडिशनल जे रचना छै ताहिसँ किछु इतर करब आओर ओकरा मंचपर प्रस्तुति पुरजोर तरीकासँ देबै, ई हमरा लगैए जे इनल गिनल अगर केओ गोटा छथि तऽ ताहिमे सँ एकटा महिला खास कऽ कवयित्रीमे आभा झा छथि। आभाजी पुनः हमरा सङ्गे छथि। आ बेर बेर हमरा एकटा चीज हमरा पर आरोप लगैत रहैए जे अहाँ सेलेक्टेड लोकके इंटरव्यू करै छियनि, तऽ हमर जवाब या तऽ हम सेलेक्टेड लोकक इंटरव्यू करै छियनि या सेलेक्टेड लोक मात्र छथि जे हमरा सङ्गे हमरा सहजतासँ हुनका सङ्गे बैसैत नीक लगैए। एहिपर सेहो कने विचार हेबाक चाही। एक बेर फेरसँ आभाजी अहाँके बहुत बहुत स्वागत अइ। आओर चूँकि गणतन्त्रके हमरा सब बात केलहुँ हेँ तऽ किछु गणतन्त्रके किछु भऽ जाय, किछु देशभक्तिसँ सराबोर जे किछु रचना होइ तऽ हम चाहब जे सबके सुनबियनि। जरूर, हम अहाँके एकटा कविता सुना रहल छी जे स्वतंत्रता आन्दोलनक एकटा छोट छिन झाँकी छै एहि कवितामे, अहाँ सुनियौ। सोन चिड़ैया धरती मैया ताकल दुश्मन नजरि गराय, गोर विदेशिया बनल शिकारी, गोर विदेशिया बनल शिकारी, अपन जालमे लेलक फसाय, गोर विदेशिया बनल शिकारी, अपन जालमे लेलक फसाय। लहरि उठल सन सन्तावनमे, धन सिंह गुर्जरकेँ तन मनमे। सब गोटे जनै छियै जे 1857के जे युद्ध भेल रहै ताहिके शुरुआत जे छै से धन सिंह गुर्जरके घरसँ भेल छनि जे मेरठ निवासी रहथि। लहरि उठल सन सन्तावनमे, धन सिंह गुर्जरकेँ तन मनमे, मंगल सन सुत प्राण गमौलनि, जन जनकेँ झिकझोरि जगौलनि। सुनगल छल संघर्षक लुत्ती, सुनगल छल संघर्षक लुत्ती, लत मर्दन कऽ देलक मिझाइ, गोर विदेशिया बनल शिकारी, अपन जालमे लेलक फसाय, गोर विदेशिया बनल शिकारी, अपन जालमे लेलक फसाय। वृद्ध कुंवर सिंह पुनः दहारल, दुष्ट दलनकेँ खूब खेहारल। वृद्ध कुंवर सिंह पुनः दहारल, दुष्ट दलनकेँ खूब खेहारल। रानी लक्ष्मी सन वीरांगना, रणचंडी बनि कयल सामना। जतेक उठल सिर काटि खसौलकै, जतेक उठल सिर काटि खसौलकै, कयल प्रताड़ित खूब कसाई, गोर विदेशिया बनल शिकारी, अपन जालमे लेलक फसाय। कंपनीक अधिकार हटौलकै, भारतमे सत्ता हथियौलकै। कंपनीक अधिकार हटौलकै, भारतमे सत्ता सत्ता हथियौलकै। दर्शक मूक बनल छल जनता, दहलि रहल छल मायक ममता। दर्शक मूक बनल हम जनता, दहलि रहल छल मायक ममता। जाति भेद के नीति बना को, जाति भेद के नीति बना को, मोती सनक देलक छिड़ियाई। गोर बिलैती बनल शिकारी, अपन जाल में लेलक फसाय। गोर विदेशिया बनल शिकारी, अपन जाल में लेलक फसाय। हमरे घर में हमरे चपटै, क अपमानित सदिखन सतबै। अपन नियम कानून बघारे, प्रतिकारक ज्वाला भड़काबै। खुदी राज गुरु भगत सनक सुत, खुदी राज गुरु भगत सनक सुत, फांसी पर देलकै लटकाय। गोर विलैती बनल शिकारी, गोर विदेशिया बनल शिकारी, अपन जाल में लेलक फसाय। आब अबै छी निर्णायक युद्ध दिस। धधरा उठल पुनः विद्रोहक, पसरल दिल्ली सँ लंदन तक। धधरा उठल पुनः विद्रोहक, पहुँचल दिल्ली सँ लंदन तक। उपद्रवक घी खूब खसौलहुँ, अन्यायी केर मुँह झड़कौलहुँ। एकत्रित भऽ जोड़ लगेलियै, एकत्रित भऽ जोड़ लगेलियै, जाल गुलामीक देल उधियाई। आ सोन चिड़ैया, सोन चिड़ैया उड़ल हाथसँ, भागल दुश्मन मुँह लटकाय। सोन चिड़ैया उड़ल हाथसँ, भागल दुश्मन मुँह लटकाय। भागल दुश्मन मुँह लटकाय, भागल दुश्मन मुँह लटकाय। कतेक प्रशंसा कयल जाय, खास कऽ एहि विधाके मैथिली मंचपर अनबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। फेरसँ वएह दूटा नाम जे प्रायः हम पछिलो बेर कहने रही जे हिन्दीमे जे देखै छियै हमरा सब जे युवा तूर जे निकलि कऽ खास कऽ कवयित्रीमे एलथि हेँ, जाहिमे स्थापित नाम अनामिका जैन नम्बरके छनि, ओहिसँ कनेक आओर अगिला जेनरेशनमे देखियौ तऽ कविता तिवारी ततेक बढ़िआँ कऽ रहल छथि। एहिना बहुत रास लोकसभ जे छै से कवि कवयित्रीके ताहिमे कमिए नहि छै खास कऽ हिन्दीमे। आओर उर्दूके हमरासभ जहन बात करी तऽ उर्दू मुशायराके तऽ मतलब अथाह समुद्र छै, ओहिमे बड़का बड़का नामसभ राहत इन्दौरीसँ लऽ कऽ आओर की कहि सकै छी, ओहिमे तऽ जतेक चर्चा करब ओ कम छै। मुदा ओहने चीज मैथिलीमे भऽ सकै छै। हमरा लगैए जे जेना ओम्हर जनक जी छथि, एम्हर आभा जी छथि, तऽ पाँच पाँच छओ छओ टाके जँ एहन एहन कवि कवयित्री सब अगर मंचपर प्रस्तुति दैवला जहिया भऽ जेतथि तऽ तहिया हमरा लगैए जे मैथिली गीत सङ्गीतके बाद मैथिली कविता सेहो जे छै से उद्यमके एकटा साधन बनि सकै छै। वीरके हमरासँ बात केलहुँ, वीरांगनाके बहुत छोट सन एहिमे लक्ष्मीबाई मात्रके जे छै से एहिमे चर्चा छलैए, माफ करब छलनि हेँ। तऽ हम चाहब जे वीर तऽ भऽ गेलथि, आब वीरांगना दिस हमरासभ जे चली, कारण स्त्री कोनो भी रूपसँ पुरुषसँ कम नहि, तऽ तेँ वीरांगना दिस। हँ जरूर, हमसभ आब सभ तरहे सक्षम छी आओर हमरा सभके पूरा सहयोग भेट रहल अछि पुरुष वर्गसँ। तऽ हँ, ओहिपर वीरांगना हमर कविताके शीर्षक अछि, तऽ हम सुना रहल छी। हम वीरांगना थिकहुँ देशक, हम वीरांगना थिकहुँ देशक, अछि कलम तेज तलवार प्रखर। धज्जी धज्जी उड़तै दुश्मन, धज्जी धज्जी उड़तै दुश्मन, जँ सुनतै नहि ललकार हमर। यमराजक हमरा भय नहि अछि, यमराजक हमरा भय नहि अछि, सावित कयलहुँ बनि सावित्री। यमराजक हमरा भय नहि अछि, सावित कयलहुँ बनि सावित्री। जनगण मन के अधिनायक छी, जनगण मन के अधिनायक छी, भारत मायक हम प्रिय पुत्री। जनगण मन के अधिनायक छी, भारत मायक हम प्रिय पुत्री। हम लड़ब शत्रुसँ सरहद पर, हम लड़ब शत्रुसँ सरहद पर, बनि रणचण्डी प्रतिकार करब। हम लड़ब शत्रुसँ सरहद पर, बनि रणचण्डी प्रतिकार करब। आँचर पर आँच उठाओत तऽ, आँचर पर आँच उठाओत तऽ, काली बनि खर्ग प्रहार करब। आँचर पर आँच उठाओत तऽ काली बनि खर्ग प्रहार करब। हम ब्रह्मवादिनी मैत्रेयी, हम ब्रह्मवादिनी मैत्रेयी, लोपामुद्रा आ गार्गी छी। हम ब्रह्मवादिनी मैत्रेयी, लोपामुद्रा आ गार्गी छी। मंडन मिश्रक विदुषी भार्या, मंडन मिश्रक विदुषी भार्या, हम सत्यनिष्ठ सन्मार्गी छी। मंडन मिश्रक विदुषी भार्या, हम सत्यनिष्ठ सन्मार्गी छी। चिनबार गोसौनिक हमनी पल, चिनबार गोसौनिक हमनी पल, नापल हम ही चानक दूरी। चिनबार गोसौनिक हमनी पल, नापल हम ही चानक दूरी। गिर शिखर वचंद्रे बनल चढ़ल, गिर शिखर वचंद्रे बनल चढ़ल, सक्षम छी किछु नहीं मजबूरी। गिर शिखर वचंद्रे बनल चढ़ल, सक्षम छी किछु नहीं मजबूरी। हम अंत करब आतंकी के, हम अंत करब आतंकी के, नापाक विचारक राख करब। हम अंत करब आतंकी के, नापाक विचारक राख करब। चुट्टी सन पाखी बढ़ावत जौं, चुट्टी सन पाखी बढ़ावत जौं, आँखिक ज्वालासँ खाख करब। चुट्टी सन पाखी बढ़ावत जौं, आँखिक ज्वालासँ खाख करब। चीनीके चाह बना पीबै, चीनीके चाह बना पीबै, चुटकीसँ दुष्ट प्रवृत्ति मसलब। चीनीके चाह बना पीबै, चुटकीसँ दुष्ट प्रवृत्ति मसलब। पाकिस्तानी के पान बूझी, पाकिस्तानी के पान बूझी, दू दाँतक तरमे झट कचरब। पाकिस्तानी के पान बूझी, दू दाँतक तरमे झट कचरब, दू दाँतक तरमे झट कचरब। हम अपराजिता थिकहुँ तैयो, हम अपराजिता थिकहुँ तैयो, मैत्री भावक सम्मान करी। हम अपराजिता थिकहुँ तैयो, मैत्री भावक सम्मान करी। निज राष्ट्र प्रेम में रत रही के, निज राष्ट्र प्रेम में रत रही के, वसुधैव कुटुम्बक गान करी, वसुधैव कुटुम्बक गान करी, वसुधैव कुटुम्बक गान करी। वसुधैव कुटुम्बक गान करी। निश्चित रूपसँ अगर एहि प्रस्तुतिके सुनल जाय आ कोनो भाषाके तमाम भाषाके कविके मंचपर राखि दियौ आओर एहिमे एहि प्रस्तुतिके दियौ तऽ हमरा नहि लगैए जे केओ गोटे कोनो भी रूपसँ एहि कविताके हमर प्रस्तुतिके काटि देता। तऽ तेँ एहन तरहक चीज तऽ कमसँ कम मंचपर लऽ कऽ आबऽ पड़त। अगर मंचपर एहन तरहक चीज अगर औतै तऽ निश्चित रूपसँ व्यवसायी बनबे टा करतै। आओर हमरा तऽ बेर बेर एकटा चीज कहै छी, लोक हमरा आलोचना करै छथि जे आब ई पत्रकारिता नहि कऽ कऽ व्यवसाय करै छथि। हम तऽ कहै छी हम बिकाइके लेल तैयार छी महाराज। जँ मैथिल मात्र ई चीज सोचि लै जे हमरा व्यवसाय करबाक अइ तऽ मैथिली मीडियो आगाँ बढ़ि जेतै, मैथिली कवितो आगाँ बढ़ि जेतै, मैथिलीके तमाम चीज आगाँ बढ़तै। आइ जे समाज समृद्ध छै ओ सिर्फ एहिटा दुआरे जे अहाँ ओहिठामसँ हरैद कोड़िकऽ लऽ जाइए आओर प्रोसेसिंग कऽ कऽ अहीँके बेचैए 4 गुना दामपर। ओकर काज ओतबे छै जे अहाँ ओहिठामसँ हरैद उखाड़िकऽ लऽ गेल आओर ओकरा पीस कऽ अहाँके बेच देलक। हरैदसँ एहिठाम तात्पर्य ई जे पहिलका कवितामे जिक्र केने छलथि ईस्ट इंडिया कम्पनीके, तऽ एहने तरहक किछु चीज छलै। तैँ हम एहिठाम लिंक अहाँ सबके केलहुँ हेँ जे अहाँ सब तरहे समृद्ध छी। कुचिष्टा छोड़ि, खिद्धांश छोड़ि हमहीँ टा काज किया करब, अहूँ कऽ सकै छी। भगवती अहूँके सामर्थ्य देने छथि, अहूँ बलशाली छी, सब तरहे निपुण छी, सबगोटा शिक्षित छी, सबगोटा सब दिशामे काज कऽ रहल छी। तऽ ओहि सब चीजके कने हमरा सब देखैत आओर ताहिके बाद जँ हमरा सब आगाँ बढ़ब तऽ निश्चित रूपसँ जे छै से मैथिलीके हर विधामे हमसब एकटा नया विधा आओर हर विधाके जखन हमसब लऽ कऽ एबै, जहन राष्ट्रीय फलकपर, राष्ट्रीय मञ्चपर एहन एहन प्रस्तुति जेतै तऽ ताहिके बाद जे आन्हर बहिर सरकार सब छै तकरो सबके शायद हमरा लगैए जे आँखि कान खुजतै। बहुत बहुत धन्यवाद एहि सुन्दर सन देशभक्तिसँ ओजपूर्ण दूटा अपन प्रस्तुति देबाक लेल, आओर फेर हास्य व्यंग जे छै सेहो हमसब करबे करब। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। हमहूँ सब गोटेके धन्यवाद दै छी, समस्त मैथिलके धन्यवाद दै छियनि। बहुत स्नेह भेट रहल अछि, बहुत सपोर्ट भेट रहल अछि। अहाँ सब अहिना सपोर्ट करैत रहू, स्नेह दैत रहू। आब हम नव नव रचना बनबैत रहब, अहाँ सबके सुनबैत रहब। जी, काज अगर अहाँ करबै, अगर अहाँमे गुण अइ तऽ केओ गोटा अहाँके अपने पसिन करतथि, कारण सूर्यके आँचरसँ नहि छुपायल जाइ छै। एहि तमाम चीजके कहैत अन्तमे जय हिन्द, जय भारत। सहयोगी कमल मोहन ठाकुर और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।